डॉक्टर साहब केना है बुआ के? ठीक है दुखिया जी, बैठू बैठू बैठू। बच्चा के तो सांस लिए में बहुत समस्या भऽ रहल है और ओकरा दिल में छेद है। अहाँ लग बेसी समय नहीं है, एक तो लेट कऽ देलिए। अहाँके 2 घंटा मात्र अहाँ लग समय मिलत। यदि 2 घंटा में 2 लाख रुपया उपाय कर सकली तो ऑपरेशन स्टार्ट होत, नहीं तो हम नहीं रिस्क लेब। नहीं नहीं डॉक्टर साहब, अपने अपने कोनो कमी नहीं हो दे डॉक्टर साहब। हम जेना खोजे डॉक्टर साहब, हम पैसा पैसा हम जोड़ के गांव में से हम लाइव कतौ से उठा के डॉक्टर साहब 2 लाख रुपया। तो वह तो बहुत सीरियस कंडीशन में बुझलिए ने, वेंटिलेटर में राखऽ पड़तै। आ जल्दी से जल्दी 2 लाख रुपया उपाय करू, 2 घंटा के भीतर में हमरा ऑपरेशन करऽ पड़तै, नहीं तो हम बच्चा के नहीं जियाबऽ सकब, हम रिस्क नहीं तो लेब। डॉक्टर साहब पहले काम स्टार्ट करते नहीं होते डॉक्टर साहब? नहीं नहीं तेना नहीं होते, पैसा उपाय करियो काम स्टार्ट हो जेतै, बुझलिए? खाता में लिख देते डॉक्टर साहब, हम बोली उपाय के हमरा लिख डॉक्टर साहब। तेना नहीं होई, हमरा और के बहुत पेशेंट रही बुझली ने, तो हम कते पेशेंट के गुनासो सुनबै। अहाँ अपन 2 घंटा के भीतर में पैसा जेना तेना उपाय करू, हम अहाँ के बच्चा के जिया देब। होते डॉक्टर साहब, लेकिन कोनो कमी नहीं होते डॉक्टर साहब, हम पैसा हेते ते ओइ के नहीं पैसा टेंशन, कम अहाँ करा पैसा के उपाय करियो फास्ट। होते होते हाँ, डॉक्टर जाओ साहब। जाओ जाओ जल्दी करू। सुना ना काका, हमर बउआ बीमार भ गेलै, आईसीयू में भरना है, हमरा कुछ 2 लाख रुपया चाही। हो तो काका? हमरा ला नहीं छो, मालिक ला जा ना। नहीं छो तो लगन? नहीं छो हमरा। हम मालिक होते कि नहीं होते? ये बुझाइया, पैसा हमरा बहुत जल्दी चाहे। मालिक भैया, हमर बेटा आईसीयू में भरना है भैया, हमरा 2 लाख रुपया के आवश्यकता है भैया, हमरा केना के तो सहयोग करो भैया। आए देखियो ढौआ the the के हम की भेल छी से तो तोरा थाहे हो रे, एहने मजबूरी क क क ढौआ हम तो सबके बांटि देलिए। आ आइ हमरा चारि चारिटा है मुद्दा देने मीटर बियाजी के। भैया हम आज तक ली केकरो पैसा नहीं बुरेलिए भैया, एक एक पाई के हम सबके पैसा तीर देने छी, आज केकरो पैसा लेने छी तो हमर बेटा ये बच जेते भैया तो तोरे मर नाम लेबो भैया। देखिए हम एकटा बात तोरा कहै छौ, हम चारिटा मुद्दा तो हमरा पर हबे आ इएह समस्या देख देख के देलिए ने, इएह समस्या देख के कहली कि नहीं बुरायत हमर ढौआ, आ मजबूरी में हम तो दऽ देलिए। आइ हम भागल घूरै छी मीटर बियाजी के चक्कर में, आ फेर वएह बात हम कर छी, जो जो तू रह जेना हो तो तेना के करिए, अपन समस्या अपने रखिए, केना के मिले है नहीं भैया, सब लग गांव से हम खोज के लिए कोई कोई पैसा हमरा लगे नहीं हबे भैया, तोरे लगन बड़ा आशा के लिए भैया, हमरा भूते नहीं भैया, हो तो हमरा भैया, हमर बेटा के जान बचा ले भैया, हम भैया सकबो आब हमरा भ गेल भैया, 2 लाख रुपया मात्र चाहिए, ऑपरेशन के आवश्यकता है भैया। हमरा लग ढोवे नहीं, आब कथी कहै छै से कह ना यार। नहीं भैया, तब तो हम कह देने छियै। केहनो के उपाय हो छै भैया, तो हमरा 2 लाख रुपया मात्र चाहिए भैया। चारि चारिटा मुद्दा हम ढोने छी, आब ढोइते छी, पागल घुरै छी पुलिस अब ये दिन राति, देखै छी हालत की भऽ गेल, सब ढुआ दऽ देली, सब गोरा के हालत देखी की है। की होते भैया, हमर बेटा नहीं बचते भैया। दोसर गोरा लग देखी ना होते तो वो होते, तू नहीं। कोई नहीं दे भैया, सब कोई हमरा नहीं देबो, हमरा मीटर ब्याजी के मुझे लगा दे, हमें सब कोई हम नहीं देबो पैसा भैया, हम केकरा पैसा आइ तक ले ये कभी पैसा नहीं बुरे रहे छे भैया, ये को नहीं। रे समाज में एकटा खराब हो जाते लागल सभे खराब बुझ जाए ने। अब कौन आते गोरा के देने छली सब तो हमर नहीं बुरा लेलके, लेकिन 4 आदमी के हमरा पर मुद्दा दऽ देलके। आब तो हमरा समस्या भऽ गेलै, आब पुलिस अबे दिन राति अभी पुलिस हमरा लग, आ हम भागल घुरै छी, घर में नहीं सुतै छी, नहीं कुछ होतै, की हालत की हमरा हालत ही भऽ गेला। भैया तो केना होते भैया हमर तो कौन अगाड़ी तो कौन जे होते दिया बड़ा से देतो। हम केना होते भैया, अखन तक करे 2 घंटा में आप 2 लाख रुपया लगेबे तो अहाँके बेटा के ऑपरेशन होत, नहीं तो अहाँके बेटा नहीं बच सकत भैया, ये के गो बेटा है भैया, हम केना के होत? हमरा बुते नहीं होत ढौआ दियल, आब जेना करबा तो अपन समस्या तो अपने जानब, हम आब नहीं समस्या बुझबो। डॉक्टर साहब, केना भेल डॉक्टर साहब? देखियो दुखिया जी, हम अहाँके कहने छली कि लेट नहीं करब, अहाँके बच्चा के नहीं हम जियाब सकली, यहाँ के बच्चा नहीं जिया। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, हम नहीं करे चलेगा, हम पैसा लाने जाए थे डॉक्टर साहब, हम तो पैसा के जुगाड़ में चले नहीं डॉक्टर साहब, अपने नहीं बच सकली हमरा बुआ के। हम कथी करबै दुखिया जी, अहाँके हम कहने छली 2 घंटा के में जल्दी ऑपरेशन करऽ पड़तै, आब हमरा कथी कहै छै, हम अहाँके कहने ही छली। आब की करबै? डॉक्टर साहब, हम तऽ गाँव में पूरा गाँव घुमलियै डॉक्टर साहब, घुमैत घुमैत आदमी एक रुपया नहीं देलक डॉक्टर साहब। लेकिन हम कहलियै कि केना बाबा हमर बचि जेतै, लेकिन बचपने से कहलियै यार साहब। आब कथी करबै? है लिअ, आब अपन